ए हो सरकारी बाबू, काहे बैला बेकाबू, चेहरा पे पेंट लगा के अब इतना ना उड़ा राजा, हम हूँ पापा के रानी, पटना से पढ़ल बानी, अब ये रिपोर्ट लिखा के तोह के चखाइब बहुत माजा, करब डिमांड हमसे बुलेट दहेज में, फिर जिटी भी जदी मंगवा लगेज में, लगायब चार डंडा, दिमाग हो ठंडा, लगायब चार डंडा, हाथी लेबे घोड़ा लेबे लेबे हीरो हंडा, लगायब चार डंडा, दिमाग हो ठंडा, लगायब चार डंडा। मजेदार गाना। बहुत भोजपुरी जर्नी के बारे में ज्यादा बात नहीं करब, पहले मैथिली फोकस करने छै। हम ई कहऽ चाहै बिल्कुल छी, बिल्कुल। अहाँ किछु दिन पहिले ने पूरा मिथिला यात्रा एक तरीका से देवता यात्रा स्टार्ट करने छलियै, जनकपुर गेल छलियै, ओतऽसँ बहुत सारा वीडियोज वगैरह हम देखैत रहै छी। ओ की छलै अथी यात्रा के की प्लानिंग केना भेलै, किया करलियै, ओकर की मतलब मेन अहाँके मोटो की छलै ओ यात्रा तऽ बेसिकली यात्रा के नाम छलै मिथिला मिथिला।